दुनू भाय तेहने छै निकम्मा, खाली भरि दिन उम्हर उम्हर घूमैत रहै छै आ ने काम करै छै ने धाम करै छै किछु। इएह दिमाग जे हमरा 10 दिन आ चाहे एक साल पहिले खुला रहते ना, तऽ बुझियौ तरक्की भए गेल। कोन दिमाग खुलि गेल अहाँके, हँ? ए, एगो बहुत तगड़ा दिमाग लगलियै। सब दिन तऽ अहाँ तगड़े दिमाग लगबै छी। विश्वासे नहीं करते। कथी पर अहाँ पर विश्वास ये करब से कहू ने। मुर्गी फार्म खोले के विचार के लिए लाखक लाख रुपया लोग कमाए। मुर्गी फार्म? हाँ। तऽ मतलब आब की चाहै छियै, मुर्गी फार्म आ मुर्गा मुर्गी बेचब? ये बेचबै ने, अपन जे रोड साइड के जमीन ने है, अरे 10 कट्ठा वाला, उ तो बुझो घरारिये टाइप के है। आ ओहि पर सोचलियन घर बना के आ मुर्गी ओहिमे रखिए आ तऽ देखियौ। अहाँ एनाहि तक सोचैत रहू, ठीक छै ने? दुनिया में एते काम काज छै, से छोड़ि कऽ अहाँ मुर्गी आ ये फार्म अगर ज्यादा तरक्की करे के आ ज्यादा रुपया कमाए के है तो मुर्गी फार्म एहन कोनो बिजनेसे नहीं है। हँ यौ, अहाँ तऽ कतेक रुपैआ कमा लेलियै ने, कतेक फेर अहाँ रुपैआ अथी कऽ सहिए लेलियै, कहे हँ? मतलब नहीं कमाए छै तऽ हमर बात के वैल्यूए नहीं। कतेक वैल्यू दे से कहू ने। सब दिन अहाँ कहै छियै ई काम करब, काल्हि ई काम करब, परसू ई काम करब, हँ? गाँव में देख छियै, लेकिन ओकर घर देखलियै छै नेंगरा के बेटा के घर। हँ, तऽ की दोसर के देख कऽ की करियै हम? आ उ खोलल के तऽ केहन तरक्की में है। हँ, तऽ ओकरा सबके नहि छी अहाँ सब, ठीक छै ने? देखियौ तऽ तीनू भाय कमाइ छी, लेकिन अहाँ अरे, दुनू के से नहि यऽ। बच्चो तेहने, अहूँ छी तेहने। तऽ भैयो एतै तऽ वएह बात कहबै, हमहूँ रहबै, भैयो रहतै। ओ होतै तऽ मनसा एगो की लेबरो करत? रखबै। ओ मनसा नीक रहितै तखन आइ हमर इएह गति रहितै? गे तो कुछ हाँ? नहीं, अभी खर्चा लगते और खर्चा अहे 10 सौ चार। कतऽसँ खर्चा आनबै यौ? हम कतऽसँ चोरी कऽ कऽ आनबै खर्चा? ये ज्यादा नहीं, हम 5 करोड़ आ 10 करोड़ नहीं मांगे छी। हाँ, तो चोरी बस कऽ के तीन आनबै। लाख 2.5 लाख रुपया ओहो लगतै। कतऽसँ हम 3 लाख 2.5 लाख रुपया आनबै? चोरी कऽ कऽ की? ए, हाँ? अहाँ अपना नहिरा से आनबै। ओ तऽ अहाँ दुआरे हम नहिरा से आनी? हाँ, एतेक देलहुँ, की केलियै? एको रुपया देलियै वापस? हाँ, की केलियै रुपैआ सब? उ सब बिजनेस बिजनेस ले लेलियै। तऽ छै कथी इधर लेल उधर लेने कर्जा छलियै? उर्जा सद हँ ले। तऽ नहि छै रुपैआ, ठीक छै ने? हमर माय बाप अहाँके कर्जा नहि खेने ए, यऽ। अहाँके हाँ? भाइयो नौकरी करे है। हँ, तऽ कतेक नौकरी अहाँके करे बापो अपना सरकार सरकारी अथी हँ में तऽ है। अपना लेल छै, अहाँ सब लेल नहि छै। सब दिन अहीं सबके दैत रहै, ठीक छै अगर ने? आज देते, 2.5 लाख रुपया देते ना, तो वहाँ 2 महीना में नहि देखिए। देत, ठीक छै ने? हयो, ई अथी करू जे अपने कमाए कऽ अपने काम करू। ये तऽ आ अपने नहि दोसर कमेबै, कंधा पर अहाँके बंदूक भाय बाप रखने ये तऽ कमाइ छियै। है। हँ, तऽ दोसर पर कंधा कंधा पर बंदूक रखि कऽ नहि चलायल करू, ठीक अब छै पैसा ने? नहीं है तो अपने से हँ, न तऽ नहि सोचबै। यऽ, किया नहि यऽ? किया नहि यऽ? अहाँ सबके चारि से नहि यऽ, ठीक छै ने? देखियौ अहाँके लोकके, मतलब हँ? समझाइए नहि हँ, सकै। तऽ हमरा नहि समझैके काम यऽ, ठीक छै ने? ये मतलब हम अहाँ सबके पैसा नहीं है, तें बिजनेस के बारे में सोचलिए। हँ, तऽ हम अपना बाप भाय से अहाँ सबके मतलब मांगि मांगि कऽ दौं? हँसैत हँसैत कऽ हँ हँ, कतेक जल्दी हँ हँ करै छियै। हम हँ? कहलियै, अहाँ कहै छियै कि हम बाप भाई से मांगे छी। हँ, मांगै छियै आ जाइ छियै ने, दै छियै तुरते मांगि तऽ कऽ। मतलब ये हँ? कर्जे में डूबल रहबै। हँ, इएह घर में रहबै। हँ, इएह घर में रहबै। लाज लिहाज अहाँ सबके नहि यऽ? जहन अहाँ दुनू के नहि यऽ लाज लिहाज, जेना हमर घरवला के लाज लिहाज नहि छै, अहाँके नहि छै लाज लिहाज? ये जे गांव में कहे ना कि कलुआ निकम्मा है, ओकरा ई देखबे के कि देखी कते कमौआ हँ, तऽ है। दोसरे पर मे, अपना पर मे नहि, दोसर पर मे। हँ, ककरो ककरा दोसर पर? ककरा सुनलियै हँ जे भाउज के माय बाप दै छै दियर के काम करै लेल? जे हँ? दाई नहीं के है। दै छै यौ? अब मैं लेकर जाकर ककरो से मांगबै? जे अहाँके बियाह दान हैत तऽ अहाँ अपना ससुर से मांगि कऽ आनि कऽ हमरा देबै? ये हमरा जब बियाह होतै तऽ पैसा ककरो से मांगे के जरूरी नहीं और देबै। अच्छा, देबै। आइ अहाँ देबै 2.5 लाख तऽ भऽ सके 5 लाख 10 लाख अहाँके बाबू माय के तऽ देबो ओ करत। दिन नहि छै ज्यादा दूर, ठीक छै ने? देखबै हमहूँ जे कई कते दै छै, मतलब कते करै नहि छै। होय देबै। नहि, हम नहि देब अपना तऽ माय। रहू इएह घर में। हम इएह घर में भूखे छी, मरू। ठीक छै? अहाँ सब भूखे मरू। अहाँ सब अहाँ भूखे मरू। सब हम मरू। माय के नैहर चलि जायब, माय लगमा तखन बैस कऽ खायब। बस। ठीक छै तऽ ने? माइंड में तऽ इएह कीड़ा घुसल हँ, है तहन कि की? मरू या तऽ खप। अच्छा, तऽ आनि कऽ देब तखन बड़ नीक आ नहि आनि कऽ देब तखन बड़ खराब। तऽ हँ? गाँव में ककरो से मांगबै, देत? किया मांगबै? अहाँ सब मुँह नहि, अहाँ सब मौगी छियै? हँ, अहाँ सबके नहि चिन्हैये गाँवके लोक? हँ? चिन्हती ते ई कहै है कि गाँव में ई कमेबे नहीं करे, तें नहीं। हँ, तऽ नहि, भने नहि देत, भने अहाँ सब अहाँके माय बाबू तऽ ओते नहि ने बुझै कि यार कमाइ है, ओते नहि कि नहि हमर माय कमाइ बाप है। से एते लागि जाइ से ये नहि बुझै एक और छी। बात कह के देखो, ओ अपने घर नहि, ठीक नहि, दिमाग हम लगल फेरसँ कह। नहि ओ पढ़ऽ चाहै छी, ठीक छै ने? हम एक बेर फोन तऽ कऽ के देखियौ। किया करियै? नहि करबै, ठीक छै ने? कम हैत तैयो, ला। नहि हैत तैयो। मतलब कथी गरीबे छलियै, गरीबे हँ, होके से मर रहब जिंदगी भरि अहाँ सबके किरदानी सँ, ठीक छै ने? रहू, गरीबे रहू, अहाँ हमरा सबके मतलब अपना माय बाप से हिनका मांगि कऽ दिअ? मतलब मतलब निकाल ये। हाँ? कर्जे लिअ, सूदे पर नहि लिअ। लेब हम। किया लेब? अहाँ लिअ गऽ, अहाँ अपना गौआँ से लिअ, हँ, तऽ अपना घरुआ आइ से दिन से लिअ। टोकबो नहि करबै कि हँ, कलुआ तऽ नहि कमाइ। टोकब, हमरा नहि खाइ लेब, नहि टोकब। खेबै किया किया? टोकब? खेबै हँ, किया नहि? कथी पर घरमे खेबै? बतै तऽ खेबै कथी नहि। पर खेबै? केकरा पर पता खेबै यौ? एगो हम हँ? बड़का दिमाग बड़का टाटा अंबानी ओनाहिते नहि बनलै, छोटे टाटा छोटे अंबानी बिजनेस से बनै बड़का छै। बनलै। हँ, बनऽ दियौ, ठीक छै ने? बनऽ दियौ। जेकरा अपन अथी नहि रहतै जे हम अपन केना हम पेट पालब आ केना रहब, से दोसर पर मत अहाँ करतै। दूसरा जगह सोचै छी। हाँ? छोटका एगो ठेला लऽ लिए आ आलू हँ, प्याज तऽ बेचियै। नहि लिअ ने, नहि लेब। बड़का सोच रखू। लेब तैयो अहाँके नीक आ हाँ। नहि लेब तैयो अहाँके नीक, ठीक छै ने? अहाँ दुनू भैयारी जे छी ने, से रहू एना ही। हमरा दुनू भैयारी के ठीक छै ने? पराया बुझै छियै? हँ, आँय? अहाँ अहाँ दुनू भैया बुझै छी हमरा अपन हमर घर वाला ओहो ने निकम निठल लाज भरि दिन खाली नहि रहत निकम्मा निठल्ला, पहिले तऽ दिमाग तऽ लगा। लोक के दियर के देखियौ की नहि करै छी तऽ नहि करबै तऽ आब टोकबो नहि करब घर पर कनि आराम करब तकर बाद जे छै हँ तऽ नहि नहि तऽ टोकबो नहि हँ, नहि, करब एको बेर जे कहली कि नहि कमाइ है आयल भेल। आइयो अहाँ सब की खेल खेलै छी हँ कथी बात भैया के पता हो है भैया के पता हँ, हो तऽ नहि है पता छै तऽ हम की ओ। करू कहियो ने नहि पता छै तऽ अपन अहाँ घराड़ी नहि छलै 10 कट्ठा हँ। ओहि पर सोचले हन कि मुर्गा फार्म खोलबै लाखों लाख रुपया मुर्गा फार्म चला पैसा कतऽ से लेबही रे पैसा हमरा कतऽ से अपने लेबही? माय बाप से दिए माय हाँ, बाप से वएह भौजी के कहलियै। कते लेलिए सब सब देलिए घुरे के हमरा माय बाप के गई तऽ उलहन कैला दै छै हे। उलहन कैला दै उलहन छै देब नहि तऽ हम किया मना यह ला एक के टांग पर घिरनी जकाँ नेच रहल हाँ तऽ हम चला नहि मांगि कऽ आनि कऽ देब ठीक छै ने हम कहि दै छी खुलासा इम्हर आबि कऽ बात करै छी तोरा। हम माय बाप से घराड़ी आनि पर जे कऽ दिए करबी हाँ। तऽ ओ जे घराड़ी कथी ले मुर्गे फार्म लेल छै हाँ हैं? मुर्गे फार्म लै छै बताबऽ। दुनिया में और काम नहि दिमाग छै नहीं लगा रहल छै कि मुर्गा फार्म खोलि खोलि के लोग कते धनिक मनिक भऽ रहल है दुनिया में और काम नहि छै काम जाहि धंधा जाहि। करऽ के नामे नहि हेतै। घराड़ी पर कुछ करै छियै अरे। पढ़ते रहे अरे गाँव समाज में तो जीवन देतो हैं की के? कहतो रे मुर्गा वाला कहतो रे पागल आदमी आश्चर्य बिजनेसमैन से सोचा अहाँ सबके ई बिजनेसमैन तऽ हैत ने जे काम करै लए जायब कोनो काम करब एहन एगो मुर्गा बेचत एगो बकरी बेचत ए, छै ने तू शांत रह मौगी, शांत बड़ बजै रह। छै तू। हम ए किया मुर्गा मानि कऽ दियौ अपना माय बापके पैसा ओ, मुर्गा फार्म के तू हल्का में लगे छ हल्का में छौ हैं मुर्गा फार्म खोलै छै और पैसा एगो नहीं लगते ई बुझा कि खाली घर बनबे में लगते रुपया ओ तऽ कतऽ से लेबै पैसा कतऽ से लेबै पैसा छौ पैसा छौ पैसा पैसा रहते तो हम माथा पच्ची करबे करते भौजी के कले जाके भौजी अपना के नैहरा तऽ से चोरी बनेबै। कऽ आनि देतै, भौजी। बिजनेस बिजनेस में किछो नहीं छै बुझला हैं ई सब हमरा बस नहि, के बाहर खाली छै बैस कऽ तू खाउ। सब नहीं कह सकै हँ। छी एक दू रुपया कमा कमा के कहिया तक अमीर बनवा आँय? लॉटरी ले जेतै कतौ अरे नौकरी कर बुझला ने हैं बिजनेस कर हम चाचा- हँ तऽ तोहर सबके जे ज्ञान छै नौकरी कर तऽ अपने किया नहि करै छी नौकरी ए, करू ने दुनू नौकरी शांत रह शांत रह बड़ जे छै हमर दिमाग नहीं माने छला कहियो ने कुछ हो छला नौकरी के तोरा हिसाब से कर एक दू हजार के लोक नौकरी नौकरी करे कऽ के देखियौ की नहि करै छै ठीक छै ने लेकिन अहाँ तो दुनू सोचत रहू नौकरे बनैत रहू ठीक ने अहाँ दुनू बुते किछु नहि हैत नौकर बन हँ, तऽ पहिले नौकर बनै छै, तखन लोक मालिक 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 अपन काम भेलै अपन बुझलह एहन एगो दूगो होते तऽ लेबर रख लेबै नौकर रख लेबै लेकिन हम नौकरी नहीं करबै अच्छा बुझलह नहीं करबी लेकिन ई कहाँ भूखे मरबा भूखे मरबा सब गोटा लाचार छियै रुपैआ से नहि, तैयार नहि तऽ मोन हम सब पहिन कऽ अते दियौ, माथा खाली अपने माय सब। तोरे तोरे केने रहियै एक बेर तोरा ए, बदल डाइन के जगह सब फराइ फराइ ने, बन्धन बुझले? अपने तऽ, डाइन हाँ, जगह बन्धन एक बार अपने तोर माय की दऽ देलको तऽ ओही के हँ तऽ किया रखने देतौ जाइ हमर छै। माय किया देतौ हमर माय एगो चौबन्नी जानै छौ तोहर सब ए, अहाँ तऽ साफे नहि कुछ वैल्यू दै छै हमरा कथी के वैल्यू देब कथी के वैल्यू देबियौ आनि कऽ दऽ देब की तकर बाद कहै अहाँ सब खाओ चाहे नहीं खाओ हम तऽ अपन नैहरा चलि जायब हँ तऽ भूखे चलिए मरू। जायब चलिए जायब बता बता तऽ चलि जो ने अखने चलि जो तहन किया कमाइ जाइ छी रटनी के बेला से किया नहि जाइ छी दुनू जे पैसा कमाई के बारे में सोचबे तऽ तैयो खराब हँ, तऽ आ नहीं जाइए तैयो खराब सोचबै तऽ जाउ ने बहुते काम छै लेकिन ई थोड़े ने छै जे हम अपने आसान से करत करि रहू, देब करत रहू, करत की तऽ रहू भऽ जायब, हँ, अंबानी जाउ। टाटा बनि हँ, जायब। भऽ जायब, जाउ ओहि सबके ख्याल नहीं सो करी हाँ। दिमाग पैसा में कहाँ से अब कहाँ से जे दिमाग लगलियै अब हेबे नहीं करे तऽ आनि कतऽ कऽ से दिअ हिनका सबके।